जय मिथिला, हम छी राजीव चौधरी, अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। जल संसाधन सह सूचना एवं जनसंपर्क मंत्री संजय झा कमला जनसंपर्क यात्रा पर छथि। ओही क्रम में ई बनौर में रुकल छलै, रुकल छला है और एतऽ के जनता सब हुनका स्वागत केलखिन हैं। संगे हुनका लग अपन किछु ग्रीवांसेज, अपन किछु शिकवा शिकायत जे छै से हुनका देलखिन हैं। एतऽ के लोक सबसँ जानब कि हिनका सबके ई छहर बनलाके बाद कतेक फायदा भेलनि हैं, की दिक्कत भऽ रहल छनि और जे किछु समस्या जन समस्या छै ओकरा देखबाके प्रयास करब। की नाम भेल अहाँके? हमर देबू पासवान। ई जे छहर सब बनि रहल छै तऽ आब तऽ बाढ़िसँ निजात भेट रहल अछि ने? हँ हँ हँ, ओहिसँ भेट रहल अछि। आब खाली पुल बनि जाइ तऽ एकदम फायदे फायदा एहि लोकके रहतै। अंग्रेजे समय से पुल छलै जे अंग्रेज समय में यहाँ पर पुल था मोटी। अंग्रेज के टाइम में एहिजा नील कोठी छलै मोतीपुर घाटमे, ओही समयमे अंग्रेज पुल बनेने छलै। अंग्रेज पुल बनौने छलै, ओ ओ कमला जीके अयलासँ ओ ध्वस्त भऽ गेलै, विलीन भऽ गेलै। एहिजा चारो तरफसँ रोड मिलै छलै। अंग्रेज अपना समयमे एहिजा नीलके, मखानके, आमके, लीचीके एहिजा बड़का भारीके हाट लगबै छलै। आ एहिजा मशहूर छलै अंग्रेजके टाइममे हाट बहुत। इएह हाट उठि कऽ गेलै महरैल, महरैलसँ उठि कऽ गेलै झंझारपुर, जे झंझारपुरमे लागै छै। ई विलीन भऽ गेलै। संजय बाबूके हमसभ इएह बात कहलियनि हँ जे अथीके तटबन्धके तऽ मजबूत कराइए देलियै, सड़क बनाइए रहल छियै, मेडिकल कॉलेज आनिए लेलहुँ, इंजीनियरिंग कॉलेज आनिए लेलियै, आ आब एकटा हमरा आरके मुख्य मांग अछि जे कमला बलानमे भदुआर आओर बनौरम, भदुआर आओर बनौर खेड़ाके बीचमे कम वही पुल हेबाक चाही। आओर किछु स्थानीय जनता अछि। किछु नाम है अहाँके? भोला यादव, खैरा। की सब दिक्कत छै एतऽ? दिक्कत, मेन दिक्कत एहिठिना अहाँके की कहै छै, एखुनका युगमे समय अनुकूल पुला एहिठिना आवश्यक भेनाइ छै। सब प्रथम पहिले पुला एकटा एहिठिना भेनाइ चाही। पुला बनऽके लेल सब चीज बनि गेल छलै, मगर किछु कारणसँ की कहै छै बाधा भऽ गेलै, नहि तऽ पुला काज से शुरू रहै 2 साल पहिले। मानि ली कि अहाँके मुख्य मांग अछि कि एतऽ एकटा पुल हेबाके, आओर ई जे छहर बनि गेलैए तऽ एहिसँ तऽ आब बाढ़िमे दिक्कत नहि हेतै? सुविधा बहुत आम जनताके, जतेक जे आम जनता छै ओहिके लेल बहुत सुविधा भेलैए। रोड बनलैए, रोडके लेल जनताके लेल से सुख सुविधा भेलैए। हर तरहसँ की कहै छै जे शान्ति सुविधा भेटलैए पब्लिकके। अच्छा, ई जे खेती पथारी छै तऽ एहिमे कतेक फायदा भेटतै? सर, बाढ़िके समयमे खेती पथारीमे फायदा छै, कमी छै। यातायात एहि जगहपर पुलके लऽ कऽ बन्द छै, ताहि दुआरे बरसातमे सम्पर्क दुनू बगलके आवागमन टूटि जाइ छै, ककरोसँ कोनो सम्पर्क नहि रहै छै। ताहि दुआरे तऽ पुलके भेनाइ एकदम अनिवार्य छै। ई रोड बनि गेलाके बाद एहिपर आवाजाही बढ़ि जेतै, गाड़ी घोड़ा चलऽ लगतै, तऽ एतऽ तऽ रोजगारके सेहो अवसर भेटतै, दोकान दौरी खुलतै, होटल रेस्टोरेंट से खुलतै। हँ, एहि जगह पर मे रोड बनलासँ तऽ एकदम पूरा बुझियौ जे यातायात, व्यापारी आना आवागमन सब किछु फिट छै। लेकिन वएह बरसातमे पुलके लऽ कऽ जे छै हमरा आरके मार्केटिंग नहि भऽ रहल अइ। हँ, तऽ ताहि दुआरे जे छै से पुल भेनाइ एकदम जरूरी छै। मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा सँ लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर, जाहिठाम आईसीयू, सीसीयू, एनआईसीयू, इमरजेंसी ऑपरेशन थिएटर, ओपीडीक संग-संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। किछु आओर स्थानीय ग्रामीण छथि। ई जे पुल बनि रहल, छहरके मरम्मत भऽ रहल छै, ऊँच कयल गेलैए, सुदृढ़ कयल गेलैए, एहिपर पक्का सड़क बनि रहल छै, एकरा अहाँ कोन रूपे देखबै? बहुत अच्छा, बहुत अच्छा। एतुका ग्रामीण बहुत अच्छा देख रहल छनि। बहुत अच्छा काम भऽ रहल छै, बहुत सुविधा भऽ रहल छै। जे अहाँके 1 घंटा लागि लगै छल जाइमे झंझारपुर, तऽ आब 20 मिनटमे चलि जाइ छी झंझारपुर। बहुत सुविधा, पक्कीकरण भऽ गेल। अच्छा, एहिसँ किसान सबके कतेक फायदा है? किसानके सर, किसानके तऽ नहि ओतेक, जनताके तऽ फायदा भऽ गेल। किसान आ जनता तऽ बराबरे भेलै ने। खेती पथारी पर असर पड़तै? सर, खेती, हँ, खेती पर पड़तै। आब ई जे सड़क चालू भऽ जेतै तऽ रोजगार सेहो बढ़तै? जी हाँ, रोजगार के अवसर बढ़तै। तऽ की ई मानि सकै छी कि हमर सबके जे धियापुता सब कमाइ खटाइ लए पंजाब, हरियाणा, दिल्ली जाइ छलथि हे, ओहि पलायन पर थोड़े रोक लगतै? जी हाँ, लगतै, लगतै, लगतै रोक। लगतै रोक, रोजगार मिलतै, दोकान करतै, ओकर गुजर बसर चलतै। मतलब हमर सबके धिया पुता सब अपने गाम में रहि कऽ अपने गुजर बसर कर। तहू से अच्छा सर ई जे पुला जे भऽ जेतै, मिथिला हाट जे खोलबौलखिन हन आ यूनिवर्सिटी जे छै, ई जे नजदीकी भऽ जेतै, पुला सर भऽ जेतै तऽ बहुत अच्छा हेतै, बहुत रोजगार भऽ जेतै। पुला इम्पोर्टेंट छै, रोड से इम्पोर्टेंट पुला छै हमरा सबके लेल। आओर की सब दिक्कत? हमरा सबके एकेटा प्रस्ताव अछि, कम से कम एहिसँ लगभग हम 10 गाँवके आदमी सब छी, जहाँ तहाँसँ आयल छी। हम संतनगर पंचायतके छी, बनौर गाँव अछि। हमर सबके प्रस्ताव एकेटा अछि, सरकारसँ विनती करै छी संजीव कुमार झा जी से जे एहि जगह पुलाके निर्माण कयल जाय। हमसब काफी दिनसँ जे छै प्रार्थना करि रहल छी। मतलब अहाँ सब आदमी सब मिल कऽ जे माननीय मंत्री के अखन जे शिकायत पत्र देलियनि हेँ, ओहिमे इएह मांग छै कि एतऽ एकटा पुल के निर्माण होइ। वएह बस वएह हमरा सबके मंजूरी अछि। हमरा सबके इच्छा अछि कि भऽ जाय, जेना तेना भऽ जाय तऽ हुनका बहुत बहुत धन्यवाद देबै। आ एतऽके सर समाज सब हुनका पर आशा कऽ के एलखिन हन, जे अपेक्षा रखलखिन जे एतऽ निर्माण भऽ जाय पुलाके। अपने सब देख सकै छियै कि एतऽ भारी जनसमूह छलैए आओर ई सब मंत्री जी के काफिला के रोकि कऽ हुनकासँ इएह मांग केलखिन हेँ कि एतऽ एकटा पुल बनि जाय, ताकि एहि क्षेत्रके जे जनता सब छै हुनका सबके अंधराठाढ़ी ब्लॉक जयबामे जे दिक्कत भऽ रहल छै, जे 30सँ 35 मिनट किलोमीटरके दायरा बढ़ि गेल छै, से एकटा पुल बनि गेलाके बाद महज 8सँ 10 किलोमीटरके भऽ जेतै। संगे अनुमंडल अस्पताल झंझारपुर जेबाके लेल होइ या एन एच पर डायरेक्ट जेबाके लेल ई सड़क तऽ बनि गेलै, लेकिन एकटा पुल बनि गेलाके बाद एहि क्षेत्रके विकासमे चारि चांद लागि जेतै, एहन हिनकर सबके कहब छै। रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधा से सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। और किछु लोग छथि। की नाम भेल अहाँके? हमर नाम रामरतन पासवान भेल। की सब दिक्कत छै? दिक्कत छै जे हमरा सबके 2002 में बांध टूटलै तऽ हमसब तऽ दिक्कते दिक्कत में छलहुँ। हँ, हम 2000 बांध में टूट 2002 में तऽ हमसब दिक्कते दिक्कत में छलहुँ। घर गेल, घराड़ी गेल, घरके सामान चलि गेल, जोतक जमीन बर्बाद भऽ गेल, दिक्कत भऽ गेल जे गुजर बसरमे दिक्कत भऽ गेल। यातायातके साधनमे झंझारपुर नहि जा सकै छी, मधुबनीवला ओहि बाइकके लोग एम्हर मधुबनी नहि जा सकैए। 6 महीना तक ई रास्ता कमला नदीसँ अवरुद्ध रहै छै। हमरा सबके मेन प्रपोजल अछि जे अगर एहि भदुआर मोतीपुर घाटपर जे अगर पुल भऽ जाइ छै तऽ हमरा सबके चार चाँद लागि जाइए। हमरा सबके यातायात साधन बढ़ि जायत, व्यापार करऽके रास्ता खुलि जायत, बुझलहुँ, जहाँ तहाँ जाय आबऽके लिए रास्ता सुगम भऽ जायत, यातायातमे किलोमीटर कमी भऽ जायत। इएह हमर सबके माँग अछि जे कृपा हम संजय बाबूसँ इएह कहलियनि हेँ जे हमरा एहिठाम अपने एहि मिथिलाञ्चलके छी, मिथिलाके वासी छी, हमर परिवारके लोक छी, हमरा समाजक लोक छी, हमरा सबके उद्धार करू एहि पुल बनाकऽ। हमर इएह माँग भेल है हुनकासँ आओर हम हिनका अपनो मुँहोसँ कहलियनि हेँ आ अपने पत्रकार छी तऽ अपनोसँ लगमे व्यक्त करै छी। इएह हमर घर छै से दहा गेल रहै, विस्थापित भऽ गेलै। विस्थापनके बाद बहुत रास परिस्थिति एलै। विस्थापित लोक सबके एक विस्थापित के लोक सबके एतऽ बसायल गेलै। पुनः ई सब जीवन यापन करैत करैत धीरे धीरे अपन जीवन स्तरमे सुधार केला, लेकिन खतराके घंटी हरदम मराइत रहै कि फेर कहिया बाढ़ि एतै, कहिया तोड़ि देत आओर फेर कहिया हमसब दहा भसिया जायब। ओही आब ई छहर बनि गेलाके बाद ई सब आश्वस्त छथि कि आब बाढ़िसँ तऽ निजात भेटे जायत, सङ्गे जँ एकटा पुल भऽ जायत तऽ एतऽसँ अनुमण्डल जेबामे आओर हिनकर सबके जे प्रखण्ड छनि अंध्रा झंझारपुर ओहो नजदीक भऽ जेतै, सङ्गे अंध्राठाड़ी हिनका सबके नजदीक भऽ जेतनि। अखन जे अंध्राठाड़ी जायमे 30-35 किलोमीटरके दूरी तय करऽ पड़ै छै से महज 8सँ 10 किलोमीटरमे सेहो सिमटि जेतै। आओर आब अहाँ सबके बता दी कि ई बनौर चौक छै आओर एतऽसँ सीधा जे छै से इम्हर यूनिवर्सिटी, एकटा प्राइवेट यूनिवर्सिटी सेहो छै, संदीप फाउंडेशनके एकटा प्राइवेट यूनिवर्सिटी सेहो छै, ओतौ के यातायातमे सुविधा भऽ जेतै। सङ्गे एतऽ रोजगार बढ़लासँ पलायन पर सेहो रोक लगतै आओर खेती पथारीमे सेहो वृद्धि हेतै। जे पहिले मानल जाइ छलैए कि नहि, एहि क्षेत्रके लोक मानि लेने छलखिन हेँ कि एतऽ खेती पथारीसँ आब हिनकर सबके गुजर बसर नहि हेतै, जाहिके कारण एतऽ सब बहुतायत संख्यामे पलायन भेलै। आओर अहिना एहि यात्रासँ जुड़ल हर खबरिके अपडेट लऽ कऽ आबैत रहब। सहयोगी सरोज मिश्र संग राजीव चौधरी, बनौर।